दर्शक दिन आइ सेहो हम एकटा नया विषय वस्तु अथवा नया विषय वस्तु की कहबै, जनकपुरक रोडके विषयमे हमसब अपने सबके ध्यान आकर्षण केने रही। आइ मुदा जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 के एकटा गली में छी, अपने के दृश्य देखाबऽ चाहब। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से एहि दुआरे जे जनकपुर के ई रोडक जे अवस्था छै, हम दृश्य देखाबऽ चाहब जे ई ढक्कन देखियौ अपने, ई ढक्कन देखियौ जे अचानक अगर अयतै एहिमे तऽ कतेक दुर्दशा हेतै, कतेक एकटा दुर्घटना भऽ सकैए, कतेक एहिठाम पैघ समस्या भऽ सकैए। स्थानीय सरकार कहै छी हमरा लोकनि, मुदा कतऽ चलि गेल छै तऽ स्थानीय सरकार, स्थानीय जनप्रतिनिधि। एहिठाम दू चारि गोटा छथि, हिनको सबसँ हम बातचीत करायब। ई समस्या कते दिनसँ छै 4 नंबर वार्डमे? ई 1 साल से है। 1 साल से वार्ड अध्यक्ष के जानकारी करबै छी? करबै छी, लेकिन नहि आबै है। नहि आबै छै, नहि आबै है, देखू नहि आबै है। की कहऽ चाहबै अहाँ ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ? देखबे करै छी, रोड सब देखबे करै छी, अखाड़ ही अभी बनल। जी, अखन अखाड़ बनल छै। स्थानीय सरकार के जहिया मत लेबऽ के रहे तहिया की कहै अहाँ सबके? जे कहब से करब, जे कुछ जीतला के बाद में कुछो नहीं। जीतला के बाद में कोनो सुनवाई नहीं। नहीं, कोनो सुनवाई नहीं। आ एहि के टीवी के माध्यम से की कहऽ चाहबै अपने? हम तो कहै छी रोड बना दियौ जी, लेकिन रोड बनबै न है। हाँ, रोड बना नहीं रहल छथिन। पुला 2 साल भऽ गेलै, पुला अभी ओहने लटकल है, पुलो ओहने है। पुला ई पुला के कोन पुला कहै छै? ई जलाइत पुला। ई जलाइत पुला कहै छै। कमला पथ बोली। कमला पथ बोली छै। मुकेश जी, अपने के ध्यान आकर्षण आदरणीय दर्शक दिन कराबऽ चाहब जे देखियौ ई अवस्था जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 के छै। मोटरसाइकिल सबके जाममे कते दिक्कत भऽ रहल छै, कते कठिन भऽ रहल छै, हमरा कैमरामे अपने सब देख सकै छी जे हमरा बुझाइए तखनसँ हम एहिठाम एलियै हँ तऽ मोटा मोटी 100 बेसी मोटरसाइकिल, 100 बेसी मोटरसाइकिल आबत जाबत करै छै। मुदा घटना में धोके बैठ गिर जाए मोटरसाइकिल। मतलब दुर्घटना सेहो भऽ जाइ छै। हाँ, कई गो के तो हाथ टूटलै एहिमे। गाड़ी ठोकरल, 4 आदमी के ठोकलकै। कोन गाड़ी ठोकने है एहिठाम? ओ ललका प्लेट वाला इंडियन गाड़ी। ए गाड़ी, गाड़ियों से दुर्घटना भऽ जाइ है। हाँ, देवाल उवाल फड़क के सब तोड़ के घुस गेल रहे। देवाल, कोन देवाल तोड़ देने रहे? अगाड़ी। अगाड़ी देवाल तोड़ देने रहे। हाँ। मोटामोटी ई 100 मीटर के हाराहारी में ई समस्या छै हमरा बुझाइए। हाँ। चलो आदरणीय दर्शक दिन अपने सबके विजुअल देखाबऽ चाहब। देखियौ अखनो खास कऽ कऽ आबि रहल छै जनकपुर महानगरपालिका वार्ड नंबर 4 के ई समस्या छै। वास्तवमे कतहु ने कतहु हम एहिसँ पहिलुको अङ्कमे कहने रही, अपने सबके ध्यान आकर्षण केने रही जे जनकपुर एकटा कतहु ने कतहु मिथिलाके नगरी छै, मुदा छोट छोट समस्याके लऽ कऽ कतहु ने कतहु जनकपुर एकटा रोड नालासँ पीड़ित छै, से अपने सबके एहि अगिलो अङ्कमे अपने सबके कहने रही। आइ जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 के दुर्दशा अपने के ध्यान आकर्षण कराबऽ चाहब। देखियौ ई मोटरसाइकिल कतेक कठिनसँ जा रहल छै, कतेक कठिनसँ ओ महिला आबि रहल छथिन। अखन जेठो आकारके समय नहि छै, मुदा तैयो ई दुर्दशा छै। तऽ कतहु ने कतहु हमरा सबके एकटा चीज ध्यान आकर्षण कराबऽ पड़त जे जनप्रतिनिधि स्थानीय सरकार आखिर कतऽ नुकायल छै और कतऽ ओझरायल छै। एगोटा दर्शकके कहऽ वाले जे हमसब वार्ड अध्यक्ष जीके जहिया वोट देलियै कहलकै अहाँ सबके सब समस्या सॉल्व कऽ देब, मुदा नहि केलकै। देखियौ ई दुर्दशा जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 4 के दुर्दशा छै। अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब आदरणीय दर्शक दिन। आ देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। देखियौ जे एहिमे 3 3 4 4 आदमी सवार छै, लेकिन दुर्दशा ई रोडक जे दुर्दशा छै ओ कतहु ने कतहु एकटा पैघ दुर्दशा छै, पैघ समस्या छै। अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब। अपने देख सकै छी जे कमसँ कम हम जखनसँ एहिठाम उपस्थित भेलहुँ हँ दर्शकगण, तखनसँ कमसँ कम 100सँ बेसी मोटरसाइकिल गेलैए। 1 सालसँ बेसी समस्या छै। ई ढक्कनके दृश्य देखाबऽ चाहब अपने सबके जे ढक्कन के दुर्दशा देखियौ। ई सब कहै छलखिन हँ जे एहिमे मोटरसाइकिल साइकिल अन्हार धुनारमे गिरे है, ठीक रहितै तऽ कतहु ने कतहु ई जे गाड़ी एहिठामसँ घुमाबऽ पड़ि रहल है, ई गाड़ी घुमाबऽ नहि पड़ितै। मुदा देखियौ अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब जे ई रोडके कारणसँ गाड़ी एहिठाम घुमाबऽ पड़ि रहल है, गाड़ी एहिठाम जायवला अवस्थामे नहि है। मोटा मोटी हमरा लोकनि एकटा चीज तऽ जरूर कहब जे ई छोट छोट समस्या एकटा पैघ दुर्घटनामे हमरा लोकनिके परिणत कऽ दै छै। हमसब एतबे स्थानीय सरकारसँ आग्रह करब जे ई छोट छोट समस्या, छोट छोट छोटका छोटका सड़कके ई दुर्दशा ई छै तऽ काल्हि बड़का सड़कके दुर्दशा की रहतै। तऽ आइके लेल एतबे। पुनः अगिला अङ्कमे कोनो नया विषय लऽ कऽ नया गली कुचीमे नया रोडमे हमरा लोकनि उपस्थित हैब। कैमरामैन मुकेश मंडल के संग मनीष कुमार मैथिल, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी, जनकपुर धाम।